अच्छा अच्छा, इएह बचबा अछि जे पूरा बिहार में टॉप केलकै ये? ए एतबे नहि, प्रैक्टिकल साइंस में जे छै से 100 में से 100 नंबर अनलकै ये। अरे भाई, ओ प्रोडिकल साइंस होइ छै, प्रोडिकल साइंस, प्रैक्टिकल साइंस नहि। हम बिहार टॉप केलहुँ हेँ, हमरा से पूछू ने। प्रैक्टिकल साइंस, प्रैक्टिकल साइंस केने छी। प्रोडिकल साइंस के अहाँ सब प्रैक्टिकल साइंस कहि रहल छियै। अच्छा, हम सब कनि कम पढ़ल लिखल छी ने, ताहि दुआरे पता नहि चलैत रहै छै। से तऽ छै, अपन सबके जमाना के बाते किछु और छै। ओना कतेक पाइ लागल है एकरा टॉप करबै में? मतलब अरे हमर मतलब छलै जे कतेक काल लागल एकरा पढ़ाबै में जे ई टॉप कऽ गेल। मतलब भरि दिन में कतेक काल, कतेक घंटा पढ़लियै जे टॉप कऽ गेल। अरे भाई, भरि दिन भरि राति पढ़लियै टॉप करे के लेल। बिहार टॉप केनाइ कोनो मामूली बात अछि? दिल्ली नहि बुझियौ आ यूपी नहि बुझियौ आ बम्बई नहि बुझियौ, ई बिहार छै। लाखों विद्यार्थी के जे छै से पाछू छोड़लियै, तहन जाके आइ हम टॉप के कुर्सी पर बैसल छी और बिहार टॉप में हमर पूरा नाम भेल अछि आ न्यूज चैनल में जे छै से जतऽ ततऽ हमरे फोटो देखा रहल छै। आखिर हम बिहार टॉपर छी भाई। अच्छा, तऽ स्कूल पढ़ै लेल जाइत छलहक नहि? है नहि नहि, पढ़ाई लेल के जेतै यार स्कूल? तऽ हम खाली लाइन मारे लेल जाइ छलियै यार। की? अरे मतलब हमर कहै के मतलब छलै जे पढ़ाई लेल नहि जेबै तऽ स्कूल लाइन मारे लेल जेबै? स्कूल तऽ लोक पढ़ाइए लेल जाइ छै ने, कोनो लाइन मारे लेल थोड़े ने जाइ छै यार। केहन प्रश्न पुछलहुँ अहाँ? आ रोज हम स्कूल जे छै से। अच्छा अच्छा। ओना ई बचबा हमरा शरीफ बुझा रहल अछि। की करियै, अपन बचिया के विवाह अकरे से ठीक कऽ दियै? ओनाहियो ई तऽ बिहार टॉप कऽ गेल छै। मुदा देखै में कारी छै यार, जेना लगै छै कि केओ मुंह झरका देलकै आगि से। अरे कारी छै तैसँ की, बिहार तऽ टॉप केने छै ने। आ ऊपर से प्रोडिकल साइंस में फुल नंबर छै यार। अपन बेटी गुजरी के लेल ई लड़का एकदम फिट रहते। अरे भाई, बिहार टॉपर लड़का अहाँके पूरा ब्रह्मांड में नहि भेटत। अहाँके जे छै से एकरा प्रोडिकल साइंस में जे छै से फुल नंबर छै यार। आ अच्छा बौआ, ई कहू जे अहाँ कै घंटा पढ़ाई करै छलियै या? 24 घंटा, 24 घंटा हम पढ़ाई लिखाई जे छै से ध्यान देलियै और उगना कैब कऽ कऽ खान सर के क्लास लै लेल जाइ छलहुँ हेँ, तहन जाकऽ हम टॉप केलहुँ हेँ। 24 घंटा पढ़ै छलियै तहन जाकऽ टॉप भेलियै, ओहिना नहि टॉप भऽ गेलियै। तऽ ई बात अहाँ ध्यान मे राखू। हँ, 24 घंटा राव बाँहि। अरे भाई, हम की कहू भाई, पढ़ाई लिखाई के चक्कर में 6 महीना से बाथरूम नहीं गेले है यार। अरे बाँहि, तऽ चलैते फिरैते परमाणु बम अछि। नहीं नहीं, एहन बात नहीं छै। परीक्षा के बाद सब क्लियर करबेलियै, आब एकर पूरा बॉडी क्लीन करवा देलियै जे छै से परीक्षा के बाद। है, अहाँ सब हमरा चिन्ह नहि रहल छी। हम बिहार के टॉपर छियै, बिहार के। बिहार एहन विशाल राज्य के टॉपर भेनाइ अहाँके मामूली बात बुझा रहल अछि? एखने हम 19 कान 18 कान पूछि देब तऽ सीधे मुंह बाबि देबै अहाँ सब ताहि काल में। तऽ सही बात कहि रहल अछि, सही बात, बिल्कुल सही बात कहलक है। टॉपर से पंगा लेनाइ भारी पड़त। आखिर बिहार बोर्ड के टॉपर सब बात कर रहल छी अहाँ, ई बात नहीं बिसरू अहाँ। हाँ तऽ और की। काल्हे के बात छै, एकटा मीडिया वाला आबि कऽ उल्टा पुल्टा प्रश्न पूछऽ लगले। फेर की भेलै? कैमरा छीन लेलियै आ माइक, माइक तऽ छीनबे केलियै आ मुंह कान तोड़ि कऽ तेना कऽ फुला देलियै, नकबस्सा चेंज कऽ देलियै मुंह कान के। आब ओ सर 1 महीना तक जे छै से चैनल पर मुंह देखबै लए नहि आयत, तेहन मुंह कान हम ओकर टेढ़ टूर कऽ देने छियै सार के से। राव बाँहि। आखिर हम एकटा बिहार के टॉपर छी यार, कोनो छोट मोट आदमी थोड़े ने छी यार। ऊपर से हमरा पॉलिटिकल साइंस में जे छै से 100 में से 100 नंबर अछि, तऽ केना हम ककरो बर्दाश्त कऽ लेबै यौ? रे करिया रे, अमेरिका के नासा कंपनी से बार बार फोन आबि रहल छौ, हम परेशान भऽ गेल छी। की करबीही, जेबही ओकरा ओहिठाम नौकरी करऽ लेल? अच्छा, सैलरी कते कहि रहल छौ? 1 करोड़ ताबे सैलरी कहै छलौ है, बाकी कहै छलौ है जे अगला महीना से बढ़ा देबै। तऽ की करियै, डन कऽ दियै से पहिने तू हमरा कहि दे। नहि नहि, मना कऽ दही। टेस्ला कंपनी हमरा ओहिना पसन्द नहि अछि। टेस्ला कंपनी जे छै से हमरा प्लेन सेहो दैत छलै, तैयो हम नौकरी करैसँ मना कऽ देलियै, आ ई 1 करोड़ सैलरीमे हम नौकरी कऽ लियौ? आखिर हम बिहार टॉपर छी भाई। राव बाँहि, टेस्ला कंपनी के नौकरी और प्लेन दुनू के लात मारि देलियै अहाँ। एतबे नहि, टेस्ला कंपनी के जे मालिक अछि मार्क जुकरबर्ग ठाकुर जी, से तऽ अपन साइरसँ बियाह करबै लेल सेहो तैयार भऽ गेल छलाह, लेकिन हम तैयो हम मना कऽ देलियै, हम सब मना कऽ देलियै जे छै से। नौकरी संगे संगे छौकरी, मतलब साइर से बियाह तक बात केला, तैयो अहाँ ठुकरा देलियै हुनकर नौकरी, से किया? अरे से बात नहि छै। देखियौ, मेन प्रॉब्लम की छै ने कि हुनकर साइरमे आ हुनका मुँहमे कोनो अंतरे नहि छै यार। दुनू आदमीके एके रंग मुँह छै, पते नहि चलै छै के ओझा छै आ के हुनकर साइर छनि। राव बह, से किया? अरे दुनू आदमी चाइना के छथिन ने, चाइना देश तऽ चिन्हते छै ने, ओतऽ सबके मुँह एके रंग रहै छै यार, थोपल थोपल, जेना बुझाइ छै केओ चिपरी नहि पाथि दैया मुँह पर, तहिना चिपरी पाथल मुँह रहै छै सबके यार, पते नहि चलैत रहै छै के छै, ताहि दुआरे मना कऽ देलियै। हँ, से तऽ छै। ओना आब आगू अहाँके की प्लान छै? आब आगू हमर प्लान जे छै से मंगल ग्रह पर साबुन के फैक्ट्री बैसाबै के प्लान कऽ रहल छियै। आखिर पूरा बिहार में टॉप केने छियै हम, एतेक तऽ कए सकै छियै ने भाई। एरो करिया, तू एतऽ की कऽ रहल छी रौ? ई पागल आदमी सब सने की करै छी एतऽ बैस कऽ? अरे तू कहिया कतऽ से आबि गेली रौ? घर से एलहुँ हैं, और कतऽ से आयब? मतलब एतेक दिन से कतऽ छलियै यार? 3-4 महीना से तोरा देखलियो ने यार। अरे भाई, हमरा गर्लफ्रेंड धोखा दऽ देलक ने, तो हम हिमालय पहाड़ पर चलि गेल रही। बस ओतै हम बाबा राम रहीम के चरण में 3 महीना तक पड़ल रहलहुँ। ओकर बाद? ओकर बाद हुनकर पूजा कुमारी नामक चेली छलखिन, जे बाबा राम रहीम के मुख्य शिष्या में से एक छलखिन, और बहुत सुंदर भाई, बहुत सुंदर। ओकरे संगे हमर चक्कर चलि गेल। अच्छा, फेर? एहिसँ पहिने कि ई बातक भनक बाबा के लागनि आ ओ हमरा श्राप दऽ दैतथि, किया तऽ हम श्राप पीबै नहि छी, हम ओहिसँ पहिने जे छै से हम पूजा कुमारी के संगे बियाह रचा कऽ ओतऽसँ कुटिया परसँ जे छै से फरार भऽ गेलहुँ। सार के बाबा मुँहे ताकैत रहि गेला। ओ my God, ओना आइ काल्हि की कऽ रहल छै तू? हम तऽ बिहार बोर्ड के ऑफिस में 2 नंबर के धंधा करै छी यार, खूब पाइ छापि रहल छियौ दोस्त। 2 नंबर? केहन तरहक 2 नंबर के धंधा? बिहार बोर्ड परीक्षा समिति लग घूस पहुंचाबै के हमरे काज रहै छै ने यार, विद्यार्थी सबसँ लऽ कऽ। ओकर बाद समिति फैसला लै छै जे टॉप ककरा करेबाक छै। जेना जे विद्यार्थी सबसँ बेसी पैसा दै छै ओ विद्यार्थी बिहार टॉप के नंबर 1 लिस्ट में आबि जाइ छै सार के। राव बाँहि, यानी कि बिहार में लोग घूस दऽ कऽ टॉप करै छै? रे सार रे, एखन तोरा आबै के कोन जरूरत छलौ यार? एखन हम इंटरव्यू दऽ रहल छियै, बाद में ई बात सब परोक्ष में बात करे वाला बात सब छै ने यार, सबके सामने ई बात जे छै से तोरा बाजै के कोन जरूरत छलौ यार? ओ सब बाद में, पहिने 5 लाख रुपया और दही जल्दी सँ। 5 लाख देने छी सार, तोर 10 लाख बनै छौ। अरे यार, तोरा टॉप करबै के लेल 10 लाख रुपया घूस के बाद भेल रहे ने, एखन तक तोहर बाबू मात्र 5 लाख रुपया देलकै, से किया रौ सार? अरे यार, नानी के किडनी 5 लाख में बिकेले, नाना बाबा के किडनी नहीं बिका रहल छै, किडनी में डैमेज भऽ गेलै, ताहि दुआरे 5 लाख कम देलियै ने रे, देलखुन ने बाबू हमर। ना जनाइए नाना बाबा के किडनी के केओ बढ़िया ग्राहक भेट जेतै, ओ 5 लाख दऽ देबो यार। आधा प्रश्न हम लिखने रहियौ तऽ 5 लाख किया देबो रो? आधा प्रश्न लिखने रहियौ तऽ ओकर 50 नंबर तू हमरा ऊपर से देले ने, 50 नंबर के तऽ सबमे हम लिखने रही, तऽ ओहि हिसाब से जे छै से हमर 5 लाख बनैया ने टॉप करबै में। सार करिया, तोरा हम सब पहिने कहने रहियो ने, तू कॉपी में लिखही प्रश्न के या नहीं लिखही, पैसे से जे छै से घूसे से तू टॉप करबे, चाहे पूरा नंबर लिखो देती ने तैयो तू टॉप नहीं करते भाई। बिहार छै यार, दिल्ली या बम्बई नहीं छै जतऽ पढ़ाई लिखाई पढ़ल लिखल आदमी सब टॉप करते, आ तऽ सिर्फ और सिर्फ पाई वाला लोग टॉप करते यार। बिहार छै बिहार। हाँ रौ बहिं के, ई तऽ ब्रेकिंग न्यूज छै यार, सार के महा घोटाला चलि रहल अछि एतऽ। बिहार में भले ही लोग घूस दऽ कऽ टॉप कऽ जाइ छै, लेकिन मिथिला बॉयज प्रोडक्शन के सब्सक्राइब करे में अहाँ सबके कोनो घूस नहि देबऽ पड़त। तऽ जल्दी से सब्सक्राइब कऽ दियौ आ लाइक तऽ मारिटा दियौ। धन्यवाद।